और एक आदमी एकटा लाइक जरूर करब। यो पठिया फुलझड़ियो तऽ भरि दिना बेचारी काम धंधा करिते रहे है, एको क्षण बैठल नहि रहे है। आ हम घुमिते घुमिते गेलियै, एक बाल्टीन पानी लाबि लेलियै तऽ कोन जुलुम भऽ गेलै से कहू तऽ? कैले डाँटै छियै ओकरा? अहाँ जे एहन समय में भारी सामान जे उठबै छियै, अहाँ के बच्चा के कुछो भऽ जायत तब अहाँ के तऽ जिंदगी खराब भऽ जायत कि नहि? देखू पोठिया, हमरा हमरा बच्चा के कुछो होय वाला नहीं है, जाले ऊपर वाला है ताले। कथी आप ठार भऽ के मुंह तकै छी गतर गतर? आइ आइ दिन से आब एहन गलती होइत नहि तऽ अहाँ के छोड़ब नहि, उठा के धऽ जाउ घर में। देखै छी तैयो बात सुनी हमर। कैले ओते जोर से बजै छियै पोठिया? अस्थिरो से समझा सकै छियै, कहि सकै छी नहि? जोर से बजबी तब नहि कोनो काम करतै, आ नहि बजबी तऽ काम करबे नहि करतै। आ कहलियै केना सेव अनार सब है कि नहि? ती सटि गेलै? कहाँ है सेब सब, नहि है, सठि गेलै। भोर में रहै तऽ खा लेलियै। जब सठि गेलै तऽ अहाँके कहऽके चाही ने, हम चौक दिसन गेल छलियै, ओनी से हम लऽ अयती ने सब सामान। आँय यो पोठिया, आब मन नहि करे सेव अनार सब खाइके। जखन ते सेव अनार सब खाइ छै तखन ते उल्टी हुअ लगे। हम नहि खायब, नहि लाबऽ पड़तै। एहन समयमे ने ओनाहिते आ कोनो सामान देख के अहाँके उल्टी होतै, बुझलियै? तैयो मन मारि के खाउ ने। अहाँ जे फल फूल खेबै तब ने बच्चाके ताकत होयत। अहूँ ने पोठिया खाय पिए लागी कते जिद करैत रहै छियै ने, से बाते छोड़ि दियौ। आ उ बात सब जो आ कहलियै दवाइ खेलियै कि नहि? जा, ध्याने से उतरि गेलै। अहाँके ओहो ध्यान न होबत दवाइ खेबै कि नहि। चलू उठू तऽ चिकन से उठू। हाय रे होठ लाली, हाय रे कजरा, आ जान मारे तोहर टूपी से घघराए गोरी, आ कहियो तू करबैबू मार झगड़ाए गोरी। से तऽ हम कि बड़ा शान के धान है, बेसी खरो पतार नहीं कि जे मेहनत करऽ पड़ती ज्यादा। एकटा दूटा है, कतौ कतौ बिछ लेबै। पानी के कमी हो रहल है प्रभु, तै પછી मोटर ठेकले देखी छौ तो जब बरसैब हो तऽ हम मोटर कैला लगबै? साफे ध्यान नहीं दै छौ, दुख पर दुख दै छा तू, की कहियो। आ जान मारे तोहर टोपी से घघराए गोरी। आहा, मौसमो आइ ठंडे है कि कामो करे में बड्ड मन लगी छै। आहा। हाँ भैया, और धान कमाल नहीं भेल? कमाबै छी न, देखै छी अभी भोरे से एलियै तऽ एतना दूर के भेलियै। कहाँ रहै छै तू सब? आके कनिका मदद करबे से ना होइ छौ? हाँ भैया, एनी आवा ना, तोरा से एगो काम है। ले अबै छी। गे माय केना फेंकी है, तेहो पर धऽ देते। बोल, कोन काम? भैया, कथी कहलियै? 2000 रुपया दा ना। कथी 2000 रुपया? कथी करबी तू गे? हाँ, हमार दोस्त के बियाह है, एकरे बियाह में कपड़ा किनबे, दा ना पैसा। आ गे, बियाह हो तोरा साथी के आ तोरा कपड़ा किने के कोन जरूरी है गे? आयो भैया, तू केहन बात बजै छौ? हम आ बियाह में जेबै तऽ कथी पुरने धुरने पहन के जेबै? आँय, लोक लबका पहन के नहीं जाइ है? आँख में अनार भेल अनार। ई नया कपड़ा है कि पुरान? देख तऽ चमचम करै छै दुनू। ये पहन के न चल जतै के? तो उ पहन के जेतै बियाह शादी में नहीं? कहै छै ने, कमाई में न सकबो आ खाई में न हटबो। काम धंधा करबे से न होइ छै। आ दुइये तीन महीना पे एकरा कपड़ा चेंज चाही। आई हो, हमर बाबू एते धन संपत्ति तो दऽ के गेल हो से कुछ के नहीं आय, आ तोरा से 2000 रुपया मांग लेलियो तो तोरा आँख में से कथी आंसू खसी हो? जिक्के चमेटा देबू ने। फ्री में देके गेलो तोहर बाप हमरा संपत्ति के? हैं, खाइ छी कहाँ? ई कपड़ा सब कहाँ से पहनी छी? एको बेर अबै छी खेत में काम करे? भरि दिन छी हम मरैत आ फिका दुनी फ्री में हमरा संपत्ति देके गेल है। उ तऽ बलाई धऽ के चलि गेलो हमरा माथा पर तोहर बाप। आई हो, तोरा से 2000 रुपया मांग लेलियो तो तू लगलो हो उल्टा सुल्टा बजे, आ उहे रह तो फ्रूटी भजी मांगने तो 10,000 के तू साड़ी किन देत हो नहीं हा? चुप, बहुत बोल लेले तू। एते दिना से रहलियो कहैत हम कि साथी के बियाह में केहनो चलि जेतै, लेकिन ई जे तोर बोली एना सुनै छियौ ने, साथियों के बियाह में जेनाइ बंद बंद। चल निकल। फ्रूटी के परतरी करतै, फ्रूटी पर तऽ लाखों लुटा देबै। हमर कनिया है, फालतू के डिस्टर्ब करे चलि अबियै। जे रहती एक पाइ कमैले से हवा के पाँव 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 चिचियाइ लागल। फ्रूटी, ये नहीं छियै घर में? ये नहीं सुनै छियै कि हमर आवाज सुन के नुका रहलियै चौकी तर में? डर लागि गेल? के है? आय, ई छोरा के है? के रहते? हम छी बिजली आ ई हमर बेटा छियै। ई तोहर बेटा हो तो हम कथी करियो? कैले एलियो हमरा घरे? कैले एलियै कथी? आ घर में हमर फाट हिस्सा नहीं है, हम नहीं आबि सकै छियै घर में। केहन तू तुर छै तू गे? 20 दिन से समझा देले के ई घरे नहीं है तो ये मुंह उठा के चल अबै छै। आ कथी के फाट हिस्सा के, कथी के फाट हिस्सा? तू हमर भाई छै जे तोरा जोरे फटवारा होती हमरा धन दौलत के। हम बुझली अहाँ के भाई नहीं छी, लेकिन ई त अहाँ के जन्म छी ना, ई त अहाँ के खून छी ना, एकरा चाही फाट हिस्सा, बुझली कि नहीं? गई साउतिन के जाने है से एकर जन्मल है, रहै छी पोठिया जतऽ पोठिया के जन्मल है तब। झूठ फूस के हमरा फंसाबिया, झूठ फूस के फंसा रहल हम। अच्छा हम झूठ बाजै छै, लेकिन कानून प्रशासन तऽ झूठ नहीं ने बाजै छै। तू सब अपन भलाई चाहै छी ना तऽ सहजे मुँह हमर बेटा के फाट हिस्सा दऽ दही, न तऽ अदालत लौट में घिचिया कऽ। एक बेर तोरा कह देलियौ न मिलतो तऽ न मिलतो, ई हमर बेटा न है, हम न मानै छी एकरा अपन बेटा। आ एक बेर हम अहाँ के कह देली हमरा कोनो फाट हिस्सा नहीं चाही, लेकिन हमरा बेटा के फाट हिस्सा चाही, बुझली कि नहीं? ए अदालत के नाम लऽ कऽ तू हमरा धमकी दै छी? तोरा ई धन दौलत में से एगो फुटी कौड़ी नहीं मिलतौ, बुझली? तोरा जे हेतौ से कर लिया, फ्रूटी के कोनो फर्क पड़े वाला नहीं। अच्छा ठीक है, उ चीज ना तोरा समय बचेतो, अटबी बात तू कान में धेने रह। चल बेटा चल। नहीं हम ई कथी देख रहल छी? एना हेतै तऽ जुलुम भऽ जेतै। नहीं हम अपना जीते जिंदगी ई सब नहीं हुआ देबै, हम अपना जमीन जत्था में से केना कऽ ओकरा फाड़ देबै। नहीं कुछ ने कुछ तो हमरा सोचऽ पड़तै। अभी तो ओकरा बच्चा है पेटे में, नहीं कहियो ने एकरा ई दुनिया देख देबै एकर बच्चा के हम। फ्रूटी गे एगो बात कहिया। कथी? कहलियो फ्रूटी, हमरा जे बेटा होते ना तो ओकर नाम ना बहुते बढ़िया नाम राखबै, सोचि समझि कऽ, जेनाकि राजकुमार सबके जे नाम रहे है तेहने नाम राखबै हम अपन बेटा के। आगे बझिनिया ओते दिन भेबे ने केलो बाल बच्चा, आब तोरा बेटा हेतौ। गे फ्रूटी बहिन, हमर कहे के मतलब उ नहीं रहे, बुझली? मतलब कि तोरा जे बेटा होतो ना तो तोहर बेटा तो हमरो बेटे होते ना, हम से कह चाहलियो। हम तो सब दिना बाजिने छियै, हमरा कतऽ से हेतै धिया पुता? हम अपन बच्चा पर तोर पर छै तऽ पर ही नहीं देबो, आ भीड़े के बात करै छी। बिजली भाभी सुति रहलियै? नहीं कहाँ सुतल छियै? कहली एगो बात कहू, अहाँ ना अपनो से बेसी हमरा मानै छियै नै? हाँ ये भौजी, अहाँ तऽ हमरा लागि भगवान छी ने, अहीं हमरा पोठिया जरे घर में शादी करबेने छी ने, तऽ अहाँ के नहीं मानू तऽ केकरा मानू दोसर के कहू तऽ? एगो बात कहू फुलझड़ी, इंसान के नहीं खूने के रिश्ता से नहीं होइ छै, मन के रिश्ता होबऽ पड़ले, जेना कि अहाँ के हमर बीच में है तेना। ये भौजी, जे रिश्ता दुख सुख में साथ नहीं दे ओ रिश्ता के कोनो काम नहीं रहे, बुझलियै? ठीके बात कहै छै फुलझड़ी, पोठिया तऽ हमर घरवाला नहीं ने है, अहाँ के घरवाला यऽ, आ तैयो देखू तऽ हमरा लागि जान प्राण उपछा न रहे है, कते हमरा लागि सोचे है, हमरा बच्चा के लागि सोचे है, अते तऽ हमर घरोवाला नहीं हमरा लागि कहियो सोचलकै आ नहीं सोचते। ई एहसान नहीं, हम जिंदगी भरि अहाँ दुनू कोई के नहीं भूलब। देखियो भौजी, एहिमे कोनो एहसान के बात नहीं, बुझली? ओहिमे पोठिया के दीदी रहती चाहे हमर दीदी रही तऽ हम छोड़ि दितियै, करती नहीं। केकरो पुण्य कैला से पुण्य हुई, बुझलियै? देखियो भौजी, केकरो सेवा कैला पर पुण्य होइ है नहीं है? अच्छा ठीक है, ई बात सब छोड़ू। आ कहली पोठिया कतऽ गेलै? किया ने भाभी कतऽ गेलै हमरा कहि के नहीं गेल हँ। खाना खेलियै अहाँ? नहीं हमहूँ नहीं खाइ छी, उ खैतै तब ने हम खेबै। उ कखन एतै नहीं एतै कोनो ठेकान नहीं, जा तू पहिले खा लिह जा। आब उ एतै तऽ खा लेबै, कहली दुनू के एके चोटी ने। जा न खा लिह, कथी होतै, कोई अपने पेट में खैतै ना। अहाँ खेबै नहीं? अभी हम नहीं खाइब, कनिका देर में हम खाइब, जाओ। हेतै। हो भैया कथी भेल से तू हमरा यहाँ बैठे ने छा? जबो कथी कहियौ, तोरा से एगो जरूरी बात रहल हमरा बतियाए के। कहलियो घरे कोई नन्ना है? नहीं घरे के हो, कहा ना कौन बात बतियाए के हो जरूरी? देखी दुलारी, चचा के तबियत तऽ खराबे रहै छै, हमहूँ रहै छी भरि दिन ओकरे सेवा में लागल, तूहूँ रहै छै भरि दिन ओकरे सेवा में लागल, लेकिन तू ही कह तोरा बुझाइ छौ आब बेसी दिन जिए वाला है चाचा? नहीं से तो हमरो नहीं लगी कि बेसी दिन हमर बाबू जीते। आ जितने सर संपत्ति है सब चचे के नाम पर है। हम जे कहै छी मरि जतै बुढ़बा आ चलि जतै तऽ केना तोरा नाम पर चाहे हमरा नाम पर केना अतै? ताहि ला ने कहै छियौ कि चचा जाले जिंदा है ताले ई काम सब करा लेबै ने बौआ। देख हमरा कोई दिक्कत नहीं, चाहे तो अपना नाम पर कर चाहे हमरा नाम पर, भाइये बहिन छी दुनू गोरा, है कोनो दिक्कत एहिमे? देखी बौआ चचा के जीते जी जे ई काम भऽ जेतौ संपत्ति वाला तब नीक रहतौ, न तऽ बाद में कानून प्रोसेस में तेते माथा पीची होइ छै ने पागल हो जेबे। आए भैया से हमरा बाबू के हिस्सा में है से हमरे नाम होते ने, आ तोरा बाबू के हिस्सा में होतो तोरे नाम होतो, तो तू कौन संपत्ति दाबर कहै छह? देखी बौआ हमरा नाम पर जे संपत्ति आए वाला है हमर बाबू कह देलकै, रहि गेल तोहर संपत्ति के बात कहै छियौ, तू छी बेटी जाइत तोरा नाम पर कह के कथी करतै चाचा? हमरा नाम पर कह देतौ तब ने काल्हि भेल तोहर देखभाल करबौ, शादी ब्याह कऽ देबौ, पालि देबौ पोसि देबौ निमन से, तोरा निमन से रखबौ। हम कहै छियै न करतौ तऽ ई काम सब हम केना करबै से कहतौ। आए भैया ओ बात सब बाबू से जा ने बतिया गाना, हमरा केना कहै छ? देखी बौआ हम चाचा से जाके बतियेलियौ, चाचा राजी है, चाचा के कोई दिक्कत नहीं। चाचा एके गो बात कहै छै कि दुलारी कहते जकरा नाम पर कह देबे के ओकरा नाम पर कह देबे, तऽ आब डिसीजन रहि गेलौ तोरा हाथ में, तू बोल की करे चाहे छे? देखा भैया हमरा कोनो धन संपत्ति के लोभ नहीं बुझला, आ तू रखला, हम इहे चाहबो कि हमरा खाली तू चिकन से रखा, कोनो दुख तकलीफ नहीं दिया आगा जाके। केहन बात बजै छै तू? कहत हमर तू बहिन छे, अपना जान से बेसी बढ़ के तोरा मानै छौ, तोरा हम कोनो तकलीफ होय देबै आइ चाहे कहियो भविष्य में, तोरा लेल हमरा भीख मांग के खियाबे पड़तै, तोहर भाई पीछा न हटतौ, भीखो मांग के तोरा जरूर खियतौ, तोहर शौक पूरा करतौ। से भैया अभी बियाह शादी नहीं भेल हो तबे नहीं एना बजै छह, आ काल्हि के दिन बियाह शादी भऽ जतौ तऽ भाभी चलि अतौ तऽ तू भाभीए के बात करबह ने? आगे बौआ भाई पर शंका मारै छौ, कहता एक बेर ओहन तोहर भाई न हो बुझली, हम अपना बाप मतारी के क्रिया खा के कहै छियौ चाहे जे करे पड़े लेकिन तोरा हम रानी बना के रखबो बुझले, भाई पर भरोसा करना कम से कम। होती भैया हम बाबू से बात करबो कि पूरा धन संपत्ति तोरा नाम पर कह देतो। चल चल बाजार आई किन देबू तोरा अथी न रहले भैया तरबूज खाए। हाँ चल चल। के ने हमर बम बम भैया जब संपत्ति लिए के रहे तो ठक फुसला के हमरा से संपत्ति ल लेलक, जब लेल भऽ गेलै संपत्ति तऽ हमर नौकरो से बदतर जिंदगी बना देने, खायल दाना नहीं पचे दैया। गे my हो बाबू कथी ऊपरी बैठ के तू सन तमाशा देखै छा, ओहिसँ बढ़िआँ तऽ तू अपने लग बोला ले नरक से। तखन से छिपे घसै छी हम, नाश्ता कखन खेबै, कखन बनतै नाश्ता? भौजी ये हम थोड़बे यहाँ आके बैठल छियै कि कामे करै छी ने, आ बर्तन मिजा देती तब ने अहाँके नाश्ता बना के हम देब। कथी तोरा भरि दिन लगतौ बर्तन धोइमे ओतबी दुएटा, दोसर काम नहि हेतै? आए भौजी बर्तन मिजबी तऽ नीक से मिजबी ने, आँटि कूट रहते लागल तऽ अहाँ ओहू ला बात कहबै। हे एहने लोल ठोर पर ससुरा में जेबै ने तऽ दिन राति मारि खेबै सासु ससुर हाथे। भौजी हमरा बारे में अहाँ सब एते नहीं सोचो, हमरा बात होती चाहे नहीं होते। देखै छी छिपा चारि छिपा मारबो कि छितवाइए देबो, एकर अथी बाजे के तमीज नहीं है। मज बर्तन नहीं जाहिर छी, बर्तन मोज के हाइल सिना नाश्ता बनबा पड़तो, त यह त मर जिहा कले पर। फुलझड़ी बिजली तोरा घरे कोई ना है? फुलझड़ी हाँ या छियै। कतऽ गेल छली ओनी यौ? यौ बाड़ी में छली, घास बहुते भऽ गेल है ने पछाड़े में तऽ उहे से साफ करै छलियै। अहाँ कतऽ गेल छलियै? एह कथी कहो, हाँ बिजली के लागी गेल छली चौक पर दवाई लाबऽ के लागी तऽ उहे लऽ के एलियै। के जब चौक पर गेली तऽ हमरा अहाँके कहे चाहे ने घर के सामान से आधा सही गेल है तऽ लऽ के अयती नहीं? ये हम गेल छली घूमऽ के लागी के तऽ ओनी ध्यान पड़ि गेलै तऽ ओहिए दवाई लाबऽ लागी चलि गेलियै, आ कहलियै बिजली का बिजली के नहीं देखै छियै, हल्लो के लिए तऽ नहि एलैया। यौ भाभी के हम जाय देल तही पर छली सुतल, क्या न कतऽ गेलै हमहूँ नहीं देखलियै, कतऽ होते गेल। हे अहाँके एको रत्ती दिमाग ना बा, हम अहाँके कथी कहि के गेल छलियै? ओ कतऽ गेलै नहि गेलै अहाँके हम कहि के गेल छली कि ओकर पीछा नहीं छोड़ऽ के लागी, तऽ केना छोड़ि देलियै ओकरा अकेले? आइ अभी तक उ खाना खैने है कि नहि? नहीं नहीं खैने है। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।